कटवा अपने में काका कटा देतियै से ने। अपन नहि कहलखिन, कहै छै अर्जुन झा वाला मे कटवा देतियै। सर लाइए लिअ एगो बड़का मोबाइल अहाँ। नहि नहि, हम नहि लेब मोबाइल। हे लए लिअ ना। छोटका अब ट्रैक्टर लए कऽ बड़ा दिक्कत भेल। अरे लगा लगा निकलि गेलै छै। आ पानक टोकरी कतेक लाजवाब छै सेहो देख लियौ अहाँ सब। आब भए गेल हँ चारू कम्प्लीट। भाजी आर पर से गिरब यौ। बढ़िया कहियौ। गमछा लै ला पान खाइ ला एको गोटा दबिया लए कऽ नहि एलै हँ। दबिया लए किया नहि एलै? बहुते गोटा एलै हँ। कार्यक्रम शुरू यऽ। हँ देख लियौ, पाछू में समोसा से चलि रहल हँ, सेहो देख लियौ। प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत करै छी एकटा और नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ नहा सोना कऽ भए गेलहुँ तैयार और आइ छै बसकट्टी के दौरा। आब देखियौ कतऽ कतऽ गेल होइ छै। 3 गो 4 गो बसकट्टी छै। पप्पो छथिन तऽ आब एक आध ठाम पप्पो जेथिन, कतहु हमहूँ जेबै। लै छी कनी काल जे छै से दोकान खोलि दै छियै आ फेर बसकट्टी टाइममे चलल जेतै बसकट्टीमे। भोरे उठि गेलियै बसकट्टी द्वारा, आबि गेल हम दुकानक सामान सब लए कऽ। देखियौ बौआ, जल्दीसँ नहा ले, हम नहा लेलियै, जल्दी नहा ले, लेट नहि कर। भाभी श्री देखियौ आबि गेलै चाय लए कऽ। चाय पियै छी पहिले। आ हिमांशु बाबूके पानि चलायल रहै नहाय लए, ओहिसँ हम नहा लेलियै। अभी तंग यऽ। देखियौ आबि गेल, आबि गेलियै हम बसकट्टी वाला अंगना। देखै छियै हमर मामा छथिन एकदम तैयार। की कए बजे छै बसकट्टी? 8 बजे। 8 बजे के टाइम छै, 8 बजे चलि जेतै बसकट्टीमे अंगनामे। तऽ हिमांशु बाबू पूरा एकदम से तैयार भए गेल हम बसकट्टी वाला लुकमे, पूरा रेडी भए गेलै। ए बड़ुआ हमारा एखन छै टाइम, तावत जाइ छी अपन दुकान खोलि दै छियै, निकाल दुकान चलाबी तखन जायल जेतै बसकट्टीमे। एम्हर देखियौ रामबाबू चाचा के कल सेहो गड़ा रहल छै। हमरा जे छै दुएटा काज छै, एकटा काज दोकान चलेनाइ आ दोसर काज छै सबके वीडियो बनेनाइ। बजै नहि छी अहाँ किछु की? पत्रकार साहब की हाल चाल? ठीक छै। की भेल यौ हेमंत, अहाँ किया भोरे भोर परेशान छियै यौ? घड़ी टाइमसँ लगभग 1 घंटा बाँकी छै, तऽ आब अपन चली साफ सुथरा कए लेतै तऽ कखनो एबै शटर उठा देबै। चलिए हम बसकट्टीमे लेट भए गेलै कनि, देखै छियै सब चलिओ गेलै हँ दुकान पर आदमी। भव्य नजारा देख लियौ अहाँ सब। तऽ आब एम्हरके बाध बनके पुलिस भाईजी एकदम से दौड़ल आबि रहल छथिन। पुलिस भाईजी लेट भए गेलै ने? चलू चलू। देखै छै पूरा हरियरिये छै चारू कात। एम्हरो देखियौ पिंटू भाईजी, आरामसँ आरामसँ। लेट अहाँ लेट कए देलियै हमरा चक्करमे, अहाँ चक्करमे हम लेट भए गेलहुँ। बरुआ हमरा से पहिले एतऽ चलि एलै, हमरा आबैत आबैत लेट भए गेलै। दोसर बरुआ कतऽ गेलै? ए छोटका बरुआ, छोटका बरुआ हैया यऽ। आब पहिले कनि बाँस बुस काटि लिए। देखियौ चारू कात लोक सब बाँस काटि रहल एकदम से। अरे इम्हर काटऽ दियौ तहन उम्हर काटि लेतै आरामसँ। जाबऽ एलियै तब एकटा बसकट्टी के बाँस तऽ कटि गेल रहै। पिंटू भाईजी असगरे सबटा काटि देलखिन। आब आबि गेलियै, आब चलि देलियै हँ दोसर ठाम। एगो आओर छै ने, 4 गो छै, 4टा। एम्हर देखियौ पुलिस भाईजी के असगरे धए लेलखिन हँ। बलराम का सेहो धीरे धीरे पैरे काका भए गेलै यौ? नहि नहि, जाइए रहल छियै तऽ आब एगो भेलै। काको हैया चलि देलखिन हँ। दोसर मे छियै। दोसर 4टा छै ने? हँ, अपने मे काका कटा देतियै से ने। अपन नहि कहलखिन, कहै छै अर्जुन झा वाला मे कटवा देतियै। हँ कहियौ ने। सब तते तेज तरार भए गेलियै, पहिने से सेटिंग कए ली। हे तेरी हल्ला, अहाँ तऽ भेल सेटिंग पर अथी पहिले से अथी कयल से छै। नहि, सेटिंग तऽ कयल छलै, से तऽ अहाँके बुझल छल। मुँहो रखै लए जे कहलियै, मोनो रखै लए कहितियै जे हमरे मे काटि लिअ। एहिमे कहितियै कि अर्जुन का तऽ किया कहलियै, अपने तऽ कहितियै, अहूँके तऽ बगलेमे यऽ। ओ कहल छै जकरा कतौ नहि जोगाड़ कोनो लगै छौ हँ से आबि जाउ। छै, आबि कऽ काटि तऽ से ने कहितियै कि टेंगारिये कम छै। टेंगारी लैतियै ने पहिले राजकुमार भाईजी यौ। पकड़ब आराम से यौ। हँ जे बात छै हुनका कोन चीज। शंकर भाईजी हे हे, आराम से यौ, आराम से। चाचा आब एक ठाम से फरिएले हँ, आब दोसर ठाम चललियै हँ। चलू जेठर माँ, चलियो चलियो। साइड भए जाओ सब आगूसँ। एक ठाम का अभी बस बाँस राखि आबियै तहन जेबै फेर दोसर ठाम। की गे दाइ, रौदा उगल हँ फेर बड़ कड़गर। एकरा राखि कऽ एहि बाँसके तखन फेर एबै तेसर ठाम। अरे बाप देखो कतेक लोक सब छै। अनलियै अनलियै रे। तेसर ठाम के छी। मौसा बाबा सेहो आबि गेलथि हँ बसकट्टी मे। बसकट्टी मे छियै। केमम ठाम? ई तेसर ठाम। तेसर ठाम। आब चारिम ठाम चल जेतै सरपंच साहब हँ, एहिठाम। सरपंच साहब एहिठाम। पैर मे की भेल कहै छै नेंगराइ छी? घुट्ठी कसकैया। से किया? आब किया से हम केना दवाइ लिअ, दवाइ लिअ। चलू आब चारिम ठाम जायल जेतै। भए गेलै हँ, आब चारिम ठाम विदा भए गेलियै हमसब। पिंटू भाईजी हँ, जल्दी चलू। समाप्ति पर छौ आब। नहि नहि समाप्ति एखन नहि, एखन टाइम छै। एकटा रहल ओहो तऽ निपटाइए देबै ने। गमछा लेकिन छूटि गेलो सब ठाम। सहिए कहै ना, एक ठाम नहि छूटत। सरपंच साहब एहिठाम तऽ हेतै ने व्यवस्था। गमछा यौ काका की कहब। पिंटू भाईजी कहै छथिन बड़ दूर यऽ ने भाईजी? हँ ई दूर भए गेलो। चलू आब दूर छै की करबै, जाय तऽ पड़बे कर। ककर? तऽ भए गेलै खतम। आब अहाँ कतऽ जाइ छी? ककर एतऽ कटै छै? नहि हौ, रासो कहै छै। कतऽ? हमरा बस विचार। हँ हँ कहलहुँ हम बाप रे, पिंटू भाईजी एना मे तऽ पड़लै भाई, तऽ अपना सबके उम्हर चलि जैतियै। हँ नहि नहि हँ हम एहि दऽ इम्हरे, हँ, एहि दऽ चलू ने तहन। चल हो छै। बाबू उधर जाओ, उधर जाओ। लगाओ लगाओ। एगो एहिमे दियौ ने, एहिमे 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 एगो एहिमे लगाओ। इहो पाकल यऽ। गोपाल भैया आराम से यौ। ए डॉक्टर साहब अहाँ अबै नहि छियै, कतऽ रहै छियै? तीन ठाम भए गेलै, अहाँ एक ठाम एलियै हँ। चारू जगह रहियै। कतऽ चारू जगह रहियै? एको ठाम नहि देखलहुँ, झूठ नहि बजियौ। नहि बजू, देखबे नहि करबै तऽ की करबै। अंटू भाईजी यौ, कए ठाम? एके ठाम ना? कते ठाम? कथी? अहाँ ने डॉक्टर साहब। ई एक ठाम, एको ठाम नहि। ओ अर्जुन जकाँ निशाना जे छै ने, हँ। चिड़िया के डिम्हा पर जे छै। आ पानक टोकरी कतेक लाजवाब छै सेहो देख लियौ अहाँ सब। बटनाहा नहि देखा रहल यऽ अहाँके? बटनाहा तऽ लाजवाब छैहे। पानमे सुपारी कहाँ यौ बजियौ? हाथमे सुपारी भेट गेलै, भए गेलै कि पान की खायब? की डॉक्टर साहब? हँ, पान नहि खेबाक चाही। कथी द्वारा आबै छै? कथी परिया कहियौ। गमछा लै ला पान खाय ला एको गोटा दबिया लए कऽ नहि एलै हँ। दबिया लए किया नहि एलै? बहुते गोटा एलै हँ। बसकट्टी मे बजायल जाइ छलै कि सामान। कतऽ यऽ दबिया? ए हम पसीना दबिये के दबिया लए के आयल रहियै हमसब। यौ डॉक्टर साहब हमसब लए के आयल रहियै। है की? सब ठाम से राखि के एलियै। अहाँ ने तऽ बैसल छियै। अखनो लागल। मुखिया जी बाँस लए के जेबै, ओना नहि भगबै एतऽसँ। बाँस लए ले, हँ। लौ ने। हम आ पिंटू भाईजी देखियौ ई दुनू बाँस लए लेलहुँ एकटा। रह दियौ ने भाईजी, की हेतै यौ, चलू ने। बाँस कम छै ने तैं अपन एकटा अपन दू दू आदमी पकड़ि लेलियै हँ। क्यों पिंटू भाईजी? आब भए गेल हँ चारू कम्प्लीट। भाईजी आरि पर से गिरब यौ। आब चारू ठाम भए गेल हँ। हँ चप्पलो बुझाइए टूटले यऽ आरि धूरि पर। ना ना बाँस लए कऽ आबिओ गेलियै। आब ई सब जाइ छथिन एखन बसकट्टी करै लए। देखियौ लेट भए गेल छलै हिनका सबके। आब दोस्त जी बढ़ू ने यौ, भारी लगै छै यौ। किया रुकि गेलियै यौ? जल्दी चलू, जल्दी चलू। तब ट्रैक्टर लए कऽ बड़ा दिक्कत भेल। अरे लगा लगा निकलि गेलै। चलू पार घाट लागल। किया रे? एकटा नहि चारिटा उठेलियै हँ, चारूमे एगो एगो। अहाँके केना नहि हेतै दोस्त? अहाँके बिना काज चलतै? एकदम अहाँके आयल छै सबटा। कहियो जे बसकट्टीमे हमसब छी। कहि देलियै बसकट्टीमे छियै, सबके एके संगे बुझा देलियै। यौ बसकट्टीमे आयल छथिन इहो, हिनको सब हाजिरी स्वीकार करबै। लगबै कार्यक्रम शुरू यऽ। हँ देख लियौ, पाछूमे समोसा से चलि रहल हँ, सेहो देख लेबै। तोरो बना लेलियौ। रंजन बाबू आबि गेलै वीडियोमे, सर सेहो आबि गेलखिन। हँ सर, ओहि दिना ओहि दिना जे वीडियो बना के दए देलियै से सरके सब फोन करै छै, बड़का मोबाइल लियौ सर, लाइए लिअ एगो बड़का मोबाइल अहाँ। नहि नहि, हम नहि लेब मोबाइल। लए लिअ ना। छोटका मोबाइल खराब भए गेल रहत। चाचा सेहो आबि गेलखिन। हँ एम्हर इंजीनियर इंजीनियर साहब आयल हँ समोसा बटै लए। दियौ दियौ सर, आराम से दियौ। सब जगह सब बसकट्टी सम्पन्न कए कऽ आब आबि गेलहुँ हम वापिस दुकान पर। आब रौदा बड़ा कड़गर उगि गेलै हँ, तऽ आब कनी काल दुकान चलाबी तहन जेबै भोजन पानीमे। एबे काटि लेतो रे, काटो रे, काटो रे, बोलो। हम अपन वाला दुकान आब हैया समेट बटोरि कऽ आबि गेलहुँ हँ अङ्गना। आब किछु चाय पानी करी आ तखन जे छै से विद्यार्थीके ज्ञान देबै। आ चारि जगह जे बसकट्टी छलै, आ भोज भात कतहु छैहे नहि। ततेक छोड़ा परेशान केलक जे आब व्यवस्था करैए पड़ल हँ। देखबै छी अहाँ सबके व्यवस्था। उसका लगभग बनि कऽ तैयार भए गेल हँ। आब खाइत कालमे अहाँ सबके एकर स्वाद बतायब। देखै छियै, देखै सुनैमे तऽ बड़ा नीक लागि रहल यऽ, खायमे जेहन हुए। एम्हर जे छै देखियौ, भौजी आ हिमांशु टेस्ट करै लए बैस गेल यऽ। बहुत नीक कहैए, सुन्दर यऽ, जस छै। गर्मी लागि गेलै चूल्हा लग बैसल बैसल। अपनेसँ बना कऽ खायके मजे किछु आओर अछि। यौ भौजी, एक कर दियौ ने कनि जल्दीसँ, एक एक कर दियौ ने, कनि टेस्ट करै छी। अपना सब टेस्ट कए लेलकै सब, देखियौ हमरा बेरमे कहै छै आब छैहे नहि। आओर अजुका वीडियो जे छै से कनि पैघ भए गेल हँ, किएकि आइ जे छै से बसकट्टीके रहै वीडियो सब पूरा एकदमसँ चारू कातके देखबै। आओर हमरा कहब जे अजुका वीडियो अहाँ सबके देखैमे केहन लागल, किएकि कोशिश केलहुँ हँ जे कनि नीक जकाँ बनाबी आ धीरे धीरे आओर इम्प्रूवमेंट देखायत अहाँ सबके। हमरा घरमे जे छै से विभिन्न तरहके वैष्णव सब छै। आब सोनम जे छै से अथी नहि खाइ छै, की नाम छै, मुर्गा नहि खाइ छै, तऽ ओकरा लेल स्पेशल आनल गेलै हँ गोलका सामान, अंडा। आब ओकरा लेल देखियौ, आब ई जे छै से एकटाके भोजन तैयार भेलै हँ। आब देखियौ, ई फाइनल एहन बनल हँ। आब ई खायमे जेहन लागऽ, बना तऽ लेलहुँ हँ। देखियौ सोनम कोमल सब सब खा कऽ मस्त यऽ। देखियौ अंडाके भुजिया आया यऽ थारीमे, देखियौ आबि गेलै हँ। एके गो थारीमे औज गोज भए गेलै, तते रास सामान आबि गेलै, रोटी, प्याज, भात, भुजिया बनल यऽ बढ़िआँ, लाजवाब। एक दिन आब लाजवाब बनल यऽ, शानदार। की भाभी से अहाँ कहियौ, जस छै ने? भोजन पानी भए गेल सम्पन्न। आब हम वीडियोके एतै खतम कए रहल छी, एहि दुआरे किएकि आब कनि एक घंटा एक डेढ़ घंटा एडिटो करऽ पड़तै। तऽ अगर वीडियो अहाँ सबके नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आओर हमरा फॉलो जरूर करू। बहुत बहुत धन्यवाद। आओर अजुका वीडियो केहन लागल से हमरा कमेंट कए कऽ जरूर बतायब।